नमस्कार, हम कुमार और एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला। झंझारपुर कमला ब्रिज से अपने सबके अपडेट लऽ के एलहुँ हन। चूँकि काफ़ी सारा हमर जे व्यूअर्स छथि या हमर जे मित्र छथि ओ पूछने छलाह जे एहि क्षेत्रके की स्थिति यऽ, कतेक समय लागत एहि ब्रिजमे। चूँकि एकटा बाधा, बहुत पैघ बाधा ई सब छै मिथिला क्षेत्रके विकासमे, तऽ कतेक दिन एहिमे लागत, एकर कतेक समय आओर छै बाँकी, ओहि हेतु आइ हम ई वीडियो लऽ के एलहुँ हन। देख सकै छी जे ई ब्रिज जे बनै छलै कमला नदी पर, ई लगभग सम्पूर्ण भऽ गेल यऽ। हम एखन ब्रिजके ऊपरमे ठाढ़ छी आओर दुनू साइडके अपनेके हम परिदृश्य जे छै से देखा रहल छी। तऽ ई एखन वर्तमानके स्थिति यऽ। वीडियो अन्त तक जरूर देखब, चूँकि जे भी जानकारी छै एहि कमला ब्रिजसँ हम अपने सबके देखायब। सङ्गे एकरा 100 मीटर हटि कऽ, 100-150 मीटर हटि कऽ एहिसँ पैघ पुल एकटा जे छै से आओर बननाइ शुरू भऽ गेल हन झंझारेपुर कमला नदी पर। हम ओकरो जानकारी अपने सबके देब, तऽ जरूर जे छै से स्टार मिथिलासँ जुड़ल रहू। एखन अपने सब देख सकै छियै जे हम ब्रिजके ऊपर छी आओर एखन जे जाहि साइड हमर कैमरा यऽ ई साइड विदेश्वर स्थानके अछि। एतऽ किछु समय मिट्टीकरणके कार्य सेहो पहिले शुरू भेल, लेकिन तकर बाद फेर मिट्टीकरण नहि भऽ पायल। कोनो कारणवश जमीन अधिग्रहित नहि कयल गेल छै आओर पेमेंट किछु बकाया छै जे जमीन जिनकर छियनि हुनका, तऽ ई कारण छै। तऽ एतऽ अहाँके मिट्टीकरण भेल आओर ई रुकल छै आओर एतहिसँ ई ब्रिज शुरू भेल यऽ लोहना विदेश्वर स्थानके तरफसँ आओर सङ्गे ई झंझारपुरके तरफ। एखन जे हमर कैमरा अछि ई झंझारपुरके तरफ छै आओर जिम्हर एखन काज चलि रहल यऽ। 10टा खम्भा एहि पुलमे जे छै से बनायल गेल हन, जे एखन 2टा खम्भा अपने सब देख सकै छी जे एखन बकाया यऽ। ई दुनू खम्भा अगर बनि जाइए तकर बाद एहि झंझारपुर कमला नदी पर जे पुल बनै छै ई पुल पूर्ण रूपसँ तैयार भऽ जायत। ओना अपने सब देख सकै छियै जे 8टा खम्भाके ऊपर एखन अपने सबके वीडियोमे 4टा खम्भा देखाइ दऽ रहल यऽ आओर एखनो जे हम 2टा ई भऽ गेल आओर 2टा ई भऽ गेल, तऽ कुल मिलाकऽ 8टा खम्भा पर जे छै से पूर्ण रूपसँ ब्रिज तैयार छै। एहिमे कोनो प्रकारके दिक्कत नहि छै। आओर सङ्गे साइड बन्हैके काज पुलके दुनू साइड जे हेतै, जाहिसँ कोनो चीज बाउंड्री जकाँ जकरा अपना सब कहै छी, तऽ ओ बाउंड्री वगैरह बाँकी छै, तऽ ओसब तऽ ऊपरके काज छै। ओसब बरसातके समयोमे भऽ सकै छै, बाढ़िके समयोमे सेहो भऽ सकै छै। हालाँकि एकर लिंक रोड कनेक्टिविटी, एकर दुनू साइडसँ जे अप्रोच पथ हेतै जाहिसँ एहि पुल पर चढ़ल जेतै, से एखन निर्माण कार्य बाँकी यऽ। सङ्गे एकटा ओही लिंक रोडमे ओही अप्रोच पथमे एकटा पुल आओर बनत जे एहिसँ पैघ पुल छै, तकरो वीडियो हम जरूर अपने सबके देखायब। आओर ओहो कमले नदीमे बनत, ठीक एही पुलके बगलमे बनि रहल यऽ, तऽ ओहो हम जरूर अपने सबके देखायब ओहो वीडियो। आओर बहुत पैघ बात छै जे झंझारपुर मे अहाँके एहि सड़कसँ झंझारपुरके जे मार्केट दबदबा भऽ गेल छै, जे झंझारपुर मार्केट बहुत दबल अछि, ओ शायद कहीं ने कहीं अहू रोडसँ ओहि मार्केटके विकास भेटै, ओहि मार्केट आगू बढ़ै आओर जाहिसँ हमर मिथिला क्षेत्र, हमर मिथिला जे सम्पूर्ण मिथिला अछि ओकरा विकासके जरूर द्वार खुजै एहि सड़कके माध्यमसँ। हालाँकि रेलवेयोके हम अपने सबके वीडियो देखाबै छी आओर जे भी विकासके कार्य रहै छै सेहो वीडियो अपने सबके देखाबैके कोशिश करै छी। तऽ ई अपने सब एखन झंझारपुर कमला नदीसँ एखन अपडेट देखलहुँ हन। बगलमे अपने सब देख सकै छी जे कमला रेल पुल छै आओर सङ्गे पुरानवला रेल सह सड़क पुल सेहो छै आओर जे भी एतऽ काज छै से एखन वर्तमानमे इएह अछि। हालाँकि कोशिश छै जे एहि बेरका बरसात अबैसँ पहिले जे छै से एहि पुलके पूर्ण रूपसँ कम्प्लीट कऽ लेल जाय, सङ्गे अप्रोच पथके निर्माण किछु सेहो भऽ जाय जाहिसँ एकरा बहुत जल्द एहि पुलके कम्प्लीट कऽ लेल जायत। लेकिन जे भी जानकारी हेतै से हम अपने सब तक जरूर पहुँचायब। एखन अपने सब ई फुटेज जे छै से झंझारपुर कमला नदीसँ देखलहुँ आओर एकर स्थिति अछि जे 2टा पिलरके कार्य बाँकी यऽ आओर 8टा पिलर पूर्ण रूपसँ तैयार यऽ, एहिमे कोनो भी प्रकारके दिक्कत नहि छै। आओर अप्रोच पथके कार्य दुनू तरफसँ जमीन अधिग्रहण सेहो भऽ गेल यऽ आ पेमेंट भेलाके बाद एकर अप्रोच पथके काज सेहो शुरू भऽ जायत। धन्यवाद। एखन अपने सब देखै छलहुँ स्टार